ट्यूशन पढ़ै ले से देखै छ अखन तक नहि एलै हन। लेट जब भऽ जाइत रहै तऽ मोन हमर घबराइत रहै, कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै। एक मन होइ है कि रौतका ट्यूशने छोड़ा दितियै, भोरके ट्यूशन पकड़ा दितियै, कियाकि कनिको लेट जब भऽ जाइ है तऽ मन घबराय लगै है, कतऽ रहि गेल होतै, नहि रहि गेल होतै, केकरो जरा झगड़ा तऽ नहि केलकै, लड़ाइ तऽ नहि केलकै, आँय कहाँ रहि गेलै। आब ई छौड़ा कखनी एतै नहि एतै से नहि जान। गरम गरम खाना बनबै छलियै, अयतै एला देतियै खाना लगा कऽ खा लितै, आँय आ से कहाँ रहि गेलैया। चल जी भला लेट के छुट्टी दैत रहे ट्यूशन में, आँय आ मैं हमला पर खिचियाइत रहे। बौआ रे चुनालाल बौआ, हमरा नहि लऽ जेबही? ई तऽ झूनालाल भाईजी के आवाज छै। हमर भाईजी, हमर भाईजी, हमर भाईजी के मल छै बाजी छै। झूनालाल भाईजी ई के छै? ई के भागले एने? ई के? अरे तुम, ई के मार, ई के मार भागले? बुझा खो ई दौलल के भागले? हमरा किछु समझ में नहीं आबैया। खाली कोई हेतै, हमरा जाय दे। हे भगवान, हम कथी सब देख ले छियै? आँय बुझा तऽ हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया आखिर के छलै। बौआ हमरा नहि लऽ जेबही चिड़ाबै? हे भगवान, हे फेल हमरा भाईजी कहि रहल छथुन कि अकेले जेबी बुआ, हमरा नहीं लऽ जेबी भाईजी। कहाँ छै? कहाँ कोइ छै? कहाँ कोइ छै? बुझ ई बेल बेल हमरा ई बात किया कहि रहल छै? हमरा किछु नहि समझमे आबैया। अगर हमर भाईजी लेतै तऽ हमरा सामने अयतै ना। आँय खाली ई बात जाइ छै मायके हम कहबै, हम मायके बतबै लए जाइ छी। देखै छ कते देर भऽ गेलै लेकिन अखन तक एलै हन? आँय अखन तक छोड़बा नहि एलै हन। तब तक हमर खाना पीना बनि गेल, सब कुछ बनि गेल, भात रे रोटी रे, आँय सब कुछ बना लेली, से अखन तक नहि एलै हन। आइ जे एतै तकरा बड्ड बात कहबै। काल्हि सब नहि जाइ देबै स्कूल। हम चलि लेलियौ, हम आइ चलि रे लेलियौ पहिल के। तू कहाँ रहि गेल छली रे? कहाँ ले गेल छलियै? आँय? कहाँ रह- दू थोपी देबो ना कनबो जान अपने शांत भऽ जेबही तू। मायके, मायके एगो बात कहियौ गे? कथी? हम आबै छलियै ने ट्यूशन पढ़ि के, हाँ, तऽ हे भाईजी के आवाज सुनलियै। हाँ झूनालाल भाईजी के। हमरा की कहै छलै, बौआ ये केने जाइ छी घर पर, हम लो चलना। की तू की बाजै छियै? सही बात कहै छियौ। आ हे आ जखन मुंह बंद रख। भाईजी के मरला तोरा एक साल भऽ गेलो आ भाईजी के आवाज तोरा सुनेलो हन? हो गे मैं तोरा झूठ नहीं कहै छियौ, सच कहै छियौ। अने किया सब करत रहे छै रास्ता में तू? ओते लेट भऽ जाय हौ। आ ओतबे ने, हे जे जे के हम पाछा केलियै तऽ भागि गेलै कतऽ दूर, बिला गेलै अपने मने। सही कहै छी तू? सही कहै छियौ। तोरा हमरा बात पर विश्वास नहि होयौ? हे भगवान, एना केना भऽ सकै हँ? एक साल भऽ गेलै ओकरा मरला, आइ तक हमरा नहि देखायल, एकरा केना देखेलै? ऐसा बात पर ध्यान नहि दही तू, एहन कुछ नहि होइ छै। जो मुँह हाथ धो, खाना खुआ, छिपा ला एगो दै छियौ खाना खाइ लए। ठीक। आ काल्हिसँ साँझ के पढ़ऽ नहि जेबही, भोरे के पढ़ऽ जेबही। ठीक छौ। ध्यान रखे ई बात के। अच्छा छिपा कतऽ हौ? खेलौर करैत रहै हाथ लारा, देखी ने कतऽ हौ। तब तक कही कि छोड़बा कतऽ लेट किया सब दिन भए जाइत रहै के, इएह खेलौर करऽ पड़ल गेल रास्ता में, जहाँ से बात पर ध्यान दैत रहै के। आब से काल्हि से एकरा भोर के ट्यूशन पढ़ेबै, राति के भेजबे नहि करबै। न राति के भेजबै नहि नौटंकी करतै, नहि नौटंकी करतै ई छोड़बा। रे जल्दी छिपा ले कि यहाँ छोड़बा रे, नहि सुनै छी? हाँ तो प्यास हुआ दे ना, कते भूखे ले छै बल बलैनी के बेमारी धऽ लेलकै मोट। आ तू कनी, आ तू कनी पहिले या दस दू थप्पड़ कान के जड़ में हम हमरे बरबन के बीमार धऽ ले है क्या? हां ढल्ला कहीं के। की भेलो? देखै छ? हां की भेलो? सनका देबे तू कहियो हमरा, सनका देबे। जब छिपाइन के धऽ लेबे कहल नहीं भेलो हुआ कि ले मैं छिपा दे छियौ। ये मत की नहीं तऽ हम अपने हाथ पैर धोए चलो, लोटा में पानि बोले चलिए। आ आ तोरा हम छिपा कखन देलियौ गे? तू छिपा ले लिया। हम कखन देलियै? तऽ छिपा अपने चल के चले लाय गे। तोल के को जो हम नहीं देलियै, हम तऽ अपन हाथ पैर धोए में लागल चलिए। तू नहीं देलिया? नहीं। तऽ के देलकै? हम की जाने गेलियै? कोई छै घर में जे दे दे हमरा? हैं हम की जाने गेलियै गे? तू तू तऽ हमरा बजा के खा ले छै। कहाँ है कोई घर में? है कोई जे देता? देखी तऽ कनी, है कोई? कहाँ कोई? हैं कहाँ कोई? तब की देलकै? के छिपा ते आनलिया गे तैयो कहै छौ मैं हम नहीं बुझै छियै गे के देलको नहीं देलको हे भगवान तू अपने लेने अभी तोला नहीं याद हो हम कहै छौ बाल बाल हम नहीं अच्छा। देने चलियो त तू एक मिनट ना अपना दुनू माय बेटा तऽ घर में छियै हां आ बाहर में लोहिया के खटखटा रहल छै लोहिया के खटखटा रहल छै हाँ कहाँ चल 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 अरे चल कहाँ कोई है रे कहाँ छै कोई कहाँ कोई है इम्हरो कोई नहीं छै आ तू बतैया आ हमरा बुझ पड़े तोहर कान बजे तू पगला गेल का हमरा माथा सर कर दे छै भेल गेल हो गेलै गे तोहर माता हम चम चमकाबै छियौ आँय तू तऽ एखन तक सुनली ना अपना कान से मुंह कान ज्यादा मुंह नहीं लगा तू जो कपड़ा बदल आ जल्दी से खाए ला बैठ की कहो हम टी शर्ट खोल के गंजी पहन ले छी टी-शर्ट खाना खोल। लगा के लकिया हाँ हाँ काय रोटी दी तोरा रे छोरा तू को दादी तू जल्दी आबि के खो कखन आइयो। ई छोरबा की सुन लेला नहीं सुन लेला तखन तऽ अपनो माथा खराब केने हमरो माथा ही खराब केने आके हमरो माथा बौरा के धो दे हसे बौरा के एहन कहूँ भेल ग आँय बजा के खा जाए हमरा बजा के मन जे पीछे देखा गंजी पहिन लेलियौ, ला। तऽ खाइ खाइ ला। ला नहीं होय हा कहाँ खाइला कते लखनी खाइला पहिले दिलियो ने खाइ ला निकाल के अत्तो दालि तड़का रोटी दिलियो ने खाइ ला हाँ हम की जाने गेलिए कते तू देली रे अरे एते देलियो तोरा तऽ हम नहीं सुनै छी तू आँय नहीं कहलियो खुआ चाही में तू छनक तने गेला हन आँय? हम सुनै गेलियै रे हो तऽ छनक नहीं गेली तोरा हम नहीं कहलियो बेटा खुआ अत्ता दिलियो निकल के रोटी तड़का रोटी आ तड़का तऽ दिलियो तो निकाल धरती गिल गेलै कि आसमान गए निकल गेल हाँ बात कऽ ले या हमला ना हाँ? रे सही में तोरा निकाल के देलियो तऽ कत धैली थारी है गे तोहल क्रिया कहै छौ हम कतौ नहि लऽ गेलियै थाली हम तऽ गंजी पेलै ला गेल छलियै घरमे में आँय अच्छा अच्छा के लऽ जेतै के लऽ जेतै आँय कुत्ता एतै तऽ कुत्ता के थलिया उठतै पिया कही तू न तू न अपनो पगला छ हमरो पगला देबे पता नहीं कथी कहाँ देख के आबै छ कपर मुरी बैठ दे छी निकाल के खाइ ला ला माय के कहलिए गे माय गैस चूल्हा ले ले तऽ हम माय मोटकी नहीं लेलकै राति बिरात के हमरा जरना लागी भेजैत रहे हाँ के माय गे माय ई के है जे बीच रास्ता पर बैठ के खा रहल है है गदे गदे घर दुआर नहीं है तोरा आ ते रास्ता पर बैठ के खाई है बोलबो नहीं कर हम जा कोन ठुंठ नहीं है बैठ गेल है गदे गदे है क्या छा मुझे मुझे गे भाई गे भाई ये तो झूना लाल है ये तो झूना लाल है घुसकी एना किया चिकरली गे की भेलो झूना लाल झूना लाल झूना लाल बेटा झूना लाल कहाँ है झूना लाल तोहर गे my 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 अते पर चले अते पर चले गे पगली झूना लाल के त एक साल भ गेलै मरला त झूना लाल कतऽ से आबि जेतै आगे तोरा जारन लाबे ला कखन भेजलियै त तू जारन लेके किया नहि एलै गे ऊ ऊ ऊ अब अब आता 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 ओ झूना लाल चलो बेटा के बेटा भगवान है झूना लाल के मरला एक साल भ गेलै तू रात बिरात के इएह देखै छी के कतऽ है नहि है हैं बुझी त आता पर देख मैं देख लिया अरे तू शांत कर माथा शांत कर अरे कोनो झूना लाल नहि छै हैया ले अखन सामने में दऽ रहल छी खो तू पहिले ठीक है तब ने कहे कि नहीं देलक मियां सामने में देबी हाथ में लोटी देबी तऽ हमरा कब नहीं देला टट्टी मक तखन तो देने छलियो हां तखन देने छलियो हम की की केली जाने तू गेलियै? हम तऽ गंजी बदले ला गेल छलियै गंजी बदलेला गेल छला हँ गंजी बदलेला पेड़ के राखि देता हमरा आब सब कुछ भेला पर माय के भात खेबो भात भौजी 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 अरे की बात किया था हाल बफा लेलो हम हां देखलिए देखलिए भौजी केकरा देखलिए अहाँ के बेटा के झूना लाल के हाँ हमर बेटा झुना लाल के अहाँ देखलिए हाँ भौजी ने हम तोरा कहै छलियौ ने अब बात मिललो ना देखी हाँ ये दाय की बाज रहल छी अहाँ हम सचो को पागल तागल भऽ गेलै एक साल अरे पहिले मरि गेलै हमर बेटा के पता है ना अरे हम पागल नहीं भेलिए हम जारन लेके आबै छलिए ना तो देखली रोड पर बैठ के खाइत खाइत चूना लाल के खाइत हाँ छिपा में उ दाल के तड़का रोटी हे भगवान चुनू लाल कहलकै देखलियै हम आ इहो दाइ कहै छथिन कि हम झुना लालके देखलियै लेकिन आइ तक हम तऽ नहि देखलियै ना ना एहन कोई बात नहि छै एहन कोई बात नहि छै अहाँ सब झूठ बाजि रहल छी भौजी झूठ नहीं बोले छे हम सच में हमर देह तऽ पानी पानी हो गेलै देख कऽ सच में भौजी हम अहाँके सच बता रहल छी हाँ बेटा झुना लाल अरे बाबू झुना लाल बौआ देख बेटा हमरा पता या कि तू हमरे खोज रहल छे हमहू तोरे खोजे छी रे बाबू हाँ एक बेर हमरा सामने हाँ एक बेर अपन माय से मिल बेटा अरे बाबू हम तोरा देखे ला तरस रहल छी आ ना बेटा आ ना एक बार देख अपन मम्मी के अरे बाबू रे जे तू कहबी से हम देबो बस एक बार हमरा सामने आबि जो हमरा सामने तू चला बौआ झोनालाल अरे बेटा झोनालाल अरे सोना रे बेटा कहाँ छे तू आ न रे बाबू रे अरे झोनालाल अरे बाबू रे ने ने हम भटकि रहल छी ने खोजलिए लेकिन कतौ हमर बेटा झोनालाल नहीं मिलले अरे बाबू झोनालाल झोनालाल ने हम भटकि रहल छी ने झोनालाल ये तो हमर बेटा के आवाज है कहाँ छो है ने हैया छियै झोनालाल ने तोरा बिना हम भटकि रहल छी से अरे बाबू अरे तोरा देखला तो हमहूँ तरस गेल छलो जहिया से तू ई दुनिया छोड़ के गेले तहिया से कते कल्लो पिटलो कि एक बार कम से कम बेटा के देखो लेकिन तैयो सब हमरा कहे छल जे कि दुनिया छोड़ कर चल गेले वो कहियो घुर के वापस नहीं आ कहियो वापस नहीं आ लेकिन बेटा अखन तू हमरा सामने छे ही ई तू कोन हाल अपन बनेने छे ने हमरा गला से लगा रे हम तड़पै छियै हाँ बेटा हाँ अब हम तोरा अपना गोदी में लेला तरसै छी अले हाँ ना बेटा आ आ अपन माय लग में अब हाँ ना भाभी ये देखा चुना के तो कान रहल छै अरे एक मिनट ला रुक जाओ वहाँ बस कन के देर रुको करो दाई बस एक बार हमरा अपन बेटा से मिला दिया एक बार झूलालाल से मिला दिया हमरा अरे भाभी ओता पर कहाँ कोई छै आ केकरा से अहाँ मिलबै दाई हमर बेटा छै अहाँ देखे नै छियै हमर बेटा हमरा से गला मिलला ठाड़ छै देखियौ ना भाभी कोई नहीं अहाँ के बेटा या उम्र देखियो ना यहाँ अरे सामने देखियो ना कहाँ कोई है झूनालाल रे बाबा झूनालाल हमर बेटा हाथे छले हन आते खा छलिए हम होते छलिए झूनालाल आते छले हन ने कहाँ कोई है ओता पर ई मार कोन है छले हन तब हम अहाँ के अयली खोजैला हम बुझ गेलिए हम बुझ गेलिए कि जे आत्मा के जकरा प्रति मोह रहे छै माया रहे छै ओकरा से मिले ला जरूर आवे छै हमर बेटा के हमरा प्रति मोह छलै अपन भाई के प्रति मोह छलै तब तब मिले ला आयल ना और हमरा सबसे मिलकर ओ चलि गेलै भगवान करे ओकर आत्मा के शांति दे शांति दे दर्शक बंधु कि अहूँ सबके साथ एहन भेल है अहूँ सबके साथ कोई आत्मा मिले के कोशिश केने है हाँ या नहीं एहिके जवाब अहाँ कमेंट के द्वारा जरूर दे।